सती सुधी श्रद्धे सर्वज्ञ मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। Hello viewers, if you feel uncomfortable to understand Maithili, kindly call us, we will provide you English script also. MRI means Maithil's real image, अर्थात मैथिलक वास्तविक छवि। एमआरआई रिपोर्ट में आई अपने के ल जा रहल छी मधुबनी जिला, जतऽ सँ 2 गोट सांसद चुनल जाइत छथि। जा तक हम सब पहुँचे छी मधुबनी, ता तक अपने चैनल के सब्सक्राइब और शेयर क कृतार्थ कैल जाओ। आजुक सवाल अछि कि वर्ष 2020-21 में भारत सरकार द्वारा प्रदत्त एमपी लैड फंड के तहत 10 करोड़ के खर्च मधुबनी जिला में भ गेल? जँ भ गेल तो कतऽ भेल, जँ नहीं भेल तो किएक नहीं भेल? दोनों परिस्थिति में मधुबनी जिला के कलेक्टर और दोनों सांसद के संभवतः नैतिकता के आधार पर जनता के बतेबाक चाही। कारण ई 10 करोड़ एमपी लैड फंड अछि, प्रधानमंत्री राहत कोष के नहीं। आउ सर्वप्रथम ई बूझी जे एमपी लैड योजना की अछि। एमपी लैड के मैथिली में संसद सदस्य स्थानीय क्षेत्र विकास योजना कहल जाइत अछि। ई योजना 1993 में तत्कालीन प्रधानमंत्री नरसिम्हा राव के समय लॉन्च कैल गेल। 1994 से 1998 तक एहि योजना के तहत प्रत्येक सांसद के 1 करोड़ सालाना अपना क्षेत्र में विकासात्मक कार्य में खर्च करऽ के लेल भेटैत रहल। ज्ञातव्य हो कि एमपी लैड फंड सांसद के वेतन आ भत्ता के अतिरिक्त अछि, जकर खर्च जिला के नोडल अधिकारी के निगरानी में कैल जाइत अछि। 1998 के बाद एकरा बढ़ा कऽ 2 करोड़ कऽ देल गेल। गौरतलब अछि जे 2011-12 में यूपीए सरकार एकरा पुनः बढ़ा कऽ 5 करोड़ कऽ देलक। उल्लेखनीय अछि जे ई 5 करोड़ के सांसद द्वारा अपना क्षेत्र के मूलभूत सुविधा जेना शिक्षा, स्वास्थ्य, स्वच्छता, सड़क सहायता, रेलवे शेड, वर्षा जल संचयन, सीसीटीवी कैमरा आदि पर खर्च करबाक प्रावधान अछि। आउ आब बात करी जे एमपी लैड के वर्तमान परिदृश्य यानी करंट सिनेरियो की अछि। 2020 में कोविड-19 महामारी के कारण केंद्र सरकार एमपी लैंड फंड के 2 साल के लेल अस्थायी रूप सँ निलंबित करबाक फैसला केलक। अर्थात 2020-21 आ 21-22 के बीच ई फंड सांसद के नहीं देल जायत। एहि 2 वर्षक एमपी लैड फंड के कुल राशि लगभग 7,900 करोड़ केंद्र सरकार कोरोना वायरस महामारी सँ निपटक लेल खर्च करत। सूत्रानुसार केंद्र सरकार एहि धनराशि के उपयोग जिला के अस्पताल, चिकित्सा संस्थान में infrared thermometer, PPE kit, thermal scanner, ICU, ventilator आदि मुहैया कराबऽ में खर्च करत। आब सवाल उठल जे तखन मधुबनी जिला के 10 करोड़ हिस्सा केना हैत? भारत सरकार मधुबनी जिला के 10 करोड़ मधुबनी के दोनों सांसद के मिला कऽ दैत अछि। 2020 सँ 2022 तक के ई फंड सांसद के नहीं भेटत, इहो सत्य थिक। लेकिन 2020 तक के कुल फंड भेट चुकल अछि। आउ आब समझी जे ई फंड कोना भेटैत अछि। एमपी लैड के फंड 2 किस्त में भेटैत अछि। 2018-19 के कुल दोनों किस्त भेट गेल। 2019-20 के एक किस्त 19 मार्च 2021 को भेट गेल, अर्थात 2018-19 के 5 प्लस 5 यानी 10 करोड़ आ 2019-20 के 2.5 प्लस 2.5 यानी 5 करोड़ भेट चुकल अछि। दोसर किस्त बाकी अछि। एहि प्रकार मधुबनी जिला के 2018 सँ 2020 तक लगभग 10 करोड़ सँ बेसी भेट चुकल अछि। आउ आब बुझै छी जे एहि फंड के खर्च करबाक प्रक्रिया की अछि। ई पैसा सांसद के अकाउंट में सीधे नहीं जाइत अछि। ई पैसा डीएम के खाता में जमा कैल जाइत अछि। सांसद डीएम के अनुशंसा करैत छथि जे कतेक पैसा कोन कार्य लेल आ कतऽ के लेल चाही। डीएम ओ लिखित रिपोर्ट जिला नोडल अधिकारी के प्रेषित करैत छथि। जिला अथॉरिटी द्वारा जांच के बाद प्रस्तावित राशि के मंजूरी देल जाइत अछि। गौरतलब अछि जे जिला अथॉरिटी एमपी के सलाह सं बेसी पैसा के मंजूरी नहि दैत अछि, ने अपना मर्जी सं खर्च क सकैत अछि। अमूमन एमपी जतेक मांग करैत अछि तकर मंजूरी भए टा जाइत अछि। कोनो कारण सं एमपी लैड के रकम जं खर्च नहि होइत अछि त डीएम के खाता मे शेष पड़ल रहैत अछि। आब समझऽ पड़त जे एमपी लैड के 3 लेवल कोन-कोन अछि। Level 1 government of India release, एहि के तहत केंद्र सरकार डीएम के प्रति वर्ष 2 किस्त में भेजैत अछि। लेवल नंबर 2 सैंक्शन्ड, यानी कि एहि के तहत एमपी जे मांग करैत छथि ओ कहल जाइत अछि। लेवल नंबर 3 यानी स्पेंट, ई ओ रकम थिक जे खर्च क देल जाइत अछि। आब यदि मधुबनी जिला के देखै छी तऽ अशोक यादव जी के 5 करोड़ में सँ 4.93 करोड़ अनस्पेंट अछि, यानी खर्च नहि भेल। 3.94 करोड़ अनसेंशन्ड अछि, यानी मांगले नहि गेल अछि। संगहि 2.5 करोड़ एनाइ बाकी अछि। ओहिठाम जँ रामप्रीत मंडल जी के देखै छी तऽ 3.94 करोड़ अनस्पेंट अछि, यानी खर्च नहि भेल। 2.55 करोड़ अनसेंशन्ड अछि, यानी मांगले नहि गेल अछि, और 2.5 करोड़ एनाइ बाकी अछि। एहि डेटा के अनुसार मधुबनी के दोनों सांसद 10 करोड़ में सँ 1 करोड़ खर्च क चुकल छथि। शेष 9 करोड़ मधुबनी जिला में कतऽ खर्च कयल जा सकैत अछि ओ दोनों सांसद के सूझि नहि रहल अछि अथवा कोनो काज बाकिए नहि अछि। रिपोर्ट के अनुसार मधुबनी जिला में आब सड़क, स्कूल, जल, बिजली, चिकित्सा, रोजगार आदि के समस्या 100% हल भ चुकल अछि। तैं आब सांसद शेष रकम के कतऽ खर्च करता, आब मधुबनी जिला के कोनो विकास कार्य के आवश्यकता नहीं अछि। लेकिन शेष सच्चाई जनता स्वयं जानैत है। लेकिन संभवतः जँ शेष 9 करोड़ के खर्च मधुबनी जिला में भ जाय तऽ मधुबनी जिला के कायाकल्प भ सकैत अछि। जँ खर्च नहि हैत तऽ ई अनुमान लगायल जा सकैत अछि जे सांसद के अपना क्षेत्र में खर्चा करबाक इच्छा शक्ति नहि अछि। एमआरआई रिपोर्ट में सर्वप्रथम मधुबनी जिला के एहि लेल चयन कयल गेल जे ई सौभाग्य के बात अछि जे मधुबनी जिला के दोनों सांसद गैर ब्राह्मण छथि, जिनका सँ मिथिला के बहुत किछु अपेक्षा अछि। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।